जाइ छै फुलपरास वाली कनिया के कहबै ये कनिया आइ मीटिंग छो आ तू ओने रेट लेट लगा देलहो जाइ छी संग कऽ कऽ आ कहि देबै के दिया के दिया लेटो भऽ गेलै बोलबो नहि करे सर ये ये मंगला भौजी, बौआ अरे कतऽ कतऽ जाइ छमकल छियै जाइ छियै ये बौआ आइ मीटिंग छै महिला समूह के तऽ अहाँके पते है मीटिंग छै तऽ अच्छा। तो जाइ छै के कनिया के संग लए के कनिया घरे पे ना हाँ हाँ ओ 10 टकिया वाला में जे जुड़ल है समूह वाला में से में हाँ उहे वाला है बुझिन हमरा तऽ अपने काम धंधा करते करते लेट भऽ गेल गा आ नहि जेबी तऽ बोलबो करतै से बात तऽ सही कहै छी कहली कि कुछ पैसा के हमरा जरूरी छलै ओ समूह में से जे 50,000 रुपया निकलवा दितियै तऽ कनि एकटा छोटा मोटा दोकान खोल लितियै बिजनेस कोनो कऽ लितियै एहि दुआरे कि देखै छियै काम धंधा लगे नहि है कतौ ये कनिया तऽ कहाँ ई बात कहलकै या आँय? कहत हम कहलियै राति में तऽ कहलकै जे हम कहबै बेला चकलापुर वाली के। ठीक छै हम जाइ छी हमरा लेट हो जाइ छी कनिया तऽ घरे पे है ना कतौ तऽ नहि गेल ना नहि नहि आगने में हैत ठीक छै हम जाइ छी ठीक है हमहूँ जाइ छी ठीक बाजार। है गदिया गदिया जाइ छी जल्दी से ना ये के छियै सचिन मा बुआ छोड़ू ना ये भैया देख ला बैठू ना छोड़ू ना भैया टाके देबै की करै छी अहाँ सुनते एगो तोला परोसा के लोग कते जोर से बाजै छी अहाँ कनि हमरो ढोरी के रस पियौ ने भौजी धू भैया अहाँके पीलक न तऽ एक दिन पीलक आ 10 दिन तक पेट झरल तऽ भैया के तऽ हतरी खराब छै हमर नहि ने खराब छै दियौ ने बहुत लेबे करबै हँ लेबे करबै से हँ कहू तऽ हँ धू दियौ ने देख लेतै कोइ ले नहि देखते कोइ कथी हेतै कनिया यही छोड़ू देख लेतै कोइ ये देख लेतै कोइ क्या तैया हे कनिया ये ये कनिया ई की करै छी हैं गे माय गे माय ई लड़का के या हैं अरे कहाँ कोइ छियै अहाँ नहि चिन्है छियै एकरा गे दैया गे दैया सिया छथि ने सब कोन कोन काम करै छी हैं ए, हम कहाँ किछु करलियै कनिया के बिछा दिलौ के घर वाला आगू नहीं या आ तब अहाँ एहन करदानी करै छी भरि बच्चा के पचबै छी मरदा कहाँ नहि किछु करलियै अहाँ एना कोनो होय के चाही आँय? हम सब नहीं छी मौगी आँय? हम सब नहीं छी कनिया भोरिया कहाँ अथी करै छियै आँय? आ केहन छी अहाँ ए, कहाँ? हम केहन छियै अहाँ जाइ छी मंगला बुआ के कहल जाउ ने कहि देबै की करबै जाउ अभी तक मिलल छलै हमरा अच्छा सबटा बात कहबै ओना तऽ हम ओना नहि आयल छलियै आइ गुरु पुलन वाला सब चितै लागल छलै आ अहाँ सब के छी अहाँ सब के छी कहाँ के हमरा करलियै पता नहि भौजी हमरा सिया छी से आँय? कहाँ कनिया के करलियै पीछा भौजी? दिलक कहाँ किछु करै छै के छियै अहाँ किछु नहि करलक कुछ नहीं करना कल का जाचे सिया के कह लागी तो उल्टा बांध बांध के नहीं ए, मतलब उल्टा फिर बांध बांध के ना। बोलै छै। देखबी यहाँ जाचे के सिया के कहला झूठे बाजैत रहै छियै जाउ ने कोइ नहि विश्वास करतै हमरा। नहीं विश्वास के जाचे कह लागी विश्वास नहि, करत के नहीं करत कहै छलहुँ तऽ बात नहि होइ छै देखी तऽ देख लियौ केना तो अपना नीक छै से दोसर के कहता चलू ने अपना रस पिया दियौ ने हे यौ ने पीबे करबै हँ यौ ने बात बुझू ने यौ ने भाई यार है बात बुझू ने की यौ कहते ने देख लेतै और कोई और नहि कोइ देखतै देख लेतै यार नहि देखतै तऽ की तऽ कते लेट भऽ गेलै की कहै छी जखने जाइ छी तऽ चार आदमी बैठा ले ये ये मंगला बुआ ये यहाँ हाँ की ये माइक भाई ओही के हम खोजी छले मिलल हमर कनिया गेलै मीटिंग में हाँ हाँ एहन मिलल ना कि दोनों के पचरम पचरा होइया बुझलियै जा, जा। छेकम छेका होइया चचा न चचा मिलबै छै दुनू के हाँ कोन दुनू के ये सैं छियै हम बौए हमर तऽ दोसर तेसर के हेतै हमरा दुनू के ओहो बीच में दोसर तेसर के तो चारों चलि आयल अहाँके सबके बीच में चारा? बुझलियै दोसर मर्दा जे पचम पचना करैया के ये ये दोसर मर्दा हम चिन्है छी के एगो छड़ा से दोसर मर्दा अजर हाँ, हमर मौगी घर पर जाके पजे ने छोड़ा के कनिया के अरे तोरी के ई हमर मौगी के मतलब खेला निकल गेलै की गे माय गे माय हम तऽ कहै छी सिया के छोड़ के दोसर मर जाय अथी रंग रसिया मन में अहाँके कनिया एना होय के चाही दुनिया ने आँय? देखियौ हमरा बुझाय कि हमरा दुनू पति पत्नी में प्रेम है ना तेना झगड़ा लगावे ला चाहे छी ओने बात कर छी ओने बात कर छी नहीं विश्वास है चलो देखा दै छी चल। कोन मर्दा साथ है चल तऽ हमरा साथे चलो हमरा साथे देखै छै की बात है ये अहाँके ढोरी तऽ दूध के कटोरी जकाँ लगैया भौजी दियौ ने भौजी एक बेर भौजी दियौ ने आँय बड़ चिकन लगैया छुबै तऽ अहाँके प्लेन लगैया भौजी ये आँय भौजी हाँ हाँ बढ़िया है बढ़िया है खूब खूब ढोरी मंगनी करवा ले खूब ढोरी मंगनी करवा ले नहीं विश्वास देखा लायक करै कहीं छियै। के। कहीं को तो ला शर्म होयो कि नहीं हाँ ये बेला जी बेसन अरे छोड़ा कहाँ की करलू इधर इधर एकरा नहि मारू। ओहो मारे छे एकरा चोट लगी तुझको तो दर्द मुझे होता है यानी मारे छे एकरा दर्द होय है तोरा रे इधर इधर या जाउ ने, भागू ने। कि तू भाई छा कि तू कसाई छे इधर इधर तोरा करी को ला शर्म हो कि बर भे में दाखिल होय का कहाँ किछो करलियै भौजी के साथ तोरे त ढोरी मंगनी करे छली कहाँ किछो करलियै भौजी के साला कहि के नहीं, विश्वास करै छलै लफाउ चका मंगला भऽ गेल, सीना भर के लफाउ चका कल को बेसर हेबे नहि करे आ ये मंगला बुआ अहाँके भाई है ये हमर चाचा के बेटा भेलै। ओ ई पितरा बाहर के भाई जाइ भेलै। छै, बाहर जाइ छै। हाँ, तै दुआरे नहि देखै छै, फुटि के जवान भऽ गेलै, मोह दाढ़ी भऽ गेलै आ तखने से अथी करै छै। कहाँ कने दियौ विचार करलियै करू भौजी ने, के कने साथ? कहै छै भौजारि मतारि दाखिल होइ छै, अहाँ सब केहन करम करै छी? कहाँ किछो करलियै भौजी के साथ? बेशर्मा हाँ, बेला चल जा कहाँ कहीं देना, कोने बेशर्म नहि किछो करलक। नहि कुछो कहलकै। अहाँ आबै छै तोरा माय बाप के हम कहबै आ सबके कहबै। ओ नहि खेलाइ छै अहाँके, कनि एक नंबर के खेलाइ छै दुनू ई भैया। हरामजादी के तऽ मुँह से बुझलियै? हम किछो नहि केलियै, ई सब कुछ करैया। एकरा मुँह तक धर के पीट जेतै, हम मारि के सीधा कऽ दैतियै, मारि के सीधा कऽ किछो नहि दैतियै। केलियै, इएह करैया से। दूर जा, हम कथी कर छौ? हम कथी बाज नहि सकै छी, कथी छी? छी कहीं के अपन साथी तऽ लगता तऽ बात तोरा ढोरी में जे है। मीठ लगै छौ अपन से, जरूर रहिया अपन से। नहो पर से नहि छै तऽ दोसर मर्दा लग छै। कथी लेली हमरा दोसर से? मर्दा लग कथी छी लेली? तोरा छी का अपना से से मन भरि छ, आगि दोसर लगेने मर्दा भोज लग घर छी। में, आगि लगेने तो छी तऽ देखै छी, बहुत देखै छियै, भला के दुनिया नहि छै, बुझलियै? नहि रहो। दोसर के बात पर सोगी बात तोरा नहीं ढोरी में बा। नहीं करावे के मन कत ला, हम लाठी कर लाठी कर दै छौ, ढोरी ला कऽ दै छौ। बाप रे बाप, केहन भऽ गेल निर्लज्जी पत ही कहीं कनिको लासर नहि होय। की कहते कर मौगी देख लेलकै तऽ एना एना बात कर छलै फोनमा के बौ हैं। चुप न। हम चुप, हम चुप। बेहाया बेशर्मी भऽ गेलै, तू बेलज्जी भऽ गेला कर। चुप न। कनिको विचार नाम के चीज नहि हो तोरा अहीं से हैं? प्यार करै छी, ककरो से करै छी? ओकरा से कथी कहै छै? खेलबार कर छै नदी पर बैठ कऽ खेलबार कर छलही। दियो छलै तऽ नहि मजा तू चल घर आ घर में बंद कऽ के तकर बाद तोर पूरा गर्मी हम उतारबो। चल घर जा, तू चल, चल तू घर। या के दया, केहन जुग चलि एलै। आइ मौगी सब अपन सिया रहबे कर छै, तैयो दोसर मर्दा लए दौड़ी छै। गेदैया गेदैया देख लिया तऽ हमरा तऽ दिमागे नहि काज करैया। यमा यमा। ऐ कथी भेलौ? किया नहीं दिमाग काज करे हो? असगरे जे हम ओतऽ बैठल छियै आ पूरा गांव में ट्रिंग मारि रहल छी की? कथी के टूरिंग मारे छै? आ ग्रुप मीटिंग छलिया, बुझलियै? आवाज आवाज तोरा फ्रेश नहीं निकले हौ आ फरिया के बाद फरिया क लोलियाइ छै। लोलिया छै। अहाँ तऽ झगड़ा मोन नहि दै छियै अहाँ तऽ 24 घंटा। झगड़ा मन में नहीं रहता हैं? घर में कोने दोसर मौगी जी का नहीं अरे छियै। कुछो खाना बनल है घर में हैं? हमहूँ कामे से गेल छलै, बगैर काम से नहि छलै, छिछियाइ छलियै। कामे से गेल है दुनिया में? हाँ। काम हम जे काम बाहर कऽ देबू। तोरा एक पहले ये समझा देने छु कि ग्रुप लोन आ समूह लोन आ एहि सब में नहीं पड़े ले, तब तू ये कभी सुनू ना। पूरा गौवा के जीव अथी ले छी। ये मंगला बुआ के कन्या नहीं या? हाँ, कथी भेल? अपना के ना दौरे साथे फंसल छलिया। कथी? आइ के सामने ने हम देखलिया। कथी? अपना देह साथे पजम पजरा पर छलिया भर फुल प्रास वाली। हाँ, भर पजा के पजेने छले दोसर मर्दावा के। अरे देउरे लगतै। वाह। एहन बात करे है? ओही हम देखले तो ये भन बनाइ हम एलियै, ई केहन जुग चलि एलै बुझियौ। तब तू सम्हर के रही है, तू नहीं कोनो छोरा मर्दवा से फंस जइया तई घड़ी चीर के रख देबो। उ मंगला है त छोड़ देने है, तो हम नहीं छोड़े वाला छी। हम दोसर मौगी जी का थोड़बे छी। कोन मर्दवा छी से चिन्है छी ने तू हमरा? चिन्है छी कि अहाँ बनुकुआ छी। अहाँ तऽ ओने रहै छी, बजैत रहै छी 24 घंटा। अहाँके हम केला धोखा देब? अहाँके धोखा देब तऽ हम कतऽ जायब? आँय? जो जल्दी खाना बना, जल्दी खाना बना। ठीक छै, बना दी। गांव घर में के कथी केलकै नहीं केलकै भाई, से पूरा गांव के खबर एकरा लड़ै छै। तऽ रही पूरा नहि गांव के रहती खबर। नहि, अहाँ तऽ ओने बजैत रहै छी 24 घंटा। जे 76 मौगी जकाँ करैत रहैया। दोसर मौगी जा करती ने तऽ एको मिनट यहाँ हमरा ठीक कऽ देती घर में तऽ बुझलियै तब कभी का रहती भगला देन जो हमरा। जल्दी जो खाना बना जल्दी। खाना पीना बनेनाइ छोड़ि कऽ घूमल फिरैया। मुझे पीने का शौक ही नहीं, पीता हूँ गम भुलाने को। एक नंबर के बेहया हो गया, बेलज्जी हो गया, बेशर्मी हो गया मेरा बहू, हरा शंखनी हरामी। उसको हमसे मन नहीं भरा, जो टोपी वाला छोरा दियरबा से फंस गया। वो भी नदी में उठा बुजरा करता था, नदी में उठा बजरा है। किनको ला शर्म हुआ? उसके टेंशन से हम दारू के हाथ का धर लिए, दारू पी रहे हैं टेंशन से, दारू पी रहे हैं। क्या करेंगे? मंगला लेकिन नीक नहीं होगा। मंगला तू रे आ तऽ बैठ कऽ दारू पी रहल छी? हैं? कहियौ की कहियौ, केकरा कहबै, के पतिएतै? जकरा कहबै से लतिएतै। बहु हमर धोखेबाज निकलि गेल, बेहाया निकलि गेल, बेशर्म निकलि गेल। रे तोरा बहू के बारे में हमर बहू कहलको ए एना एना बात। साला हम जे सुनलियौ तऽ हमरा तऽ जे है से की कहियौ, की कहियौ रे, एहनो होय के चाही? हैं हे भाई, बहु नहीं सम्हरे हो तऽ हमरा ला भेज दही ना, हमरा ला भेज दही ना। सरवा कहीं के एगो के साथ धरेबे के लिए तू चाहै छी कि हमरा बहू के धरी? हैं? तोरा अपन बहु सम्हरै हो, दोसर के बहु के तू सम्हारै। ए भाई, हम अपना बहु के नाइथ के रखै छियै, देखै छी। सुन। ए? कथी से नाथने छी? हंसुआ से कि खुरपी से कि तार से? अरे ओकरा लथने छियै अथी से, कथी कहै छै, बड़का मोटका पगहा से। अच्छा, पगहा से। हाँ। ठीक, तू आइडिया देला। हम जाइ छियै, हंसुआ है ने, हंसुआ के धार पीछे से तेज रहे है, ओकरे की करबै, नाक में घोपि देबै। दोसर छोरा हमर दवा तऽ नहि ने जेतै। ओना नहि, जखनिए जे तोहर घर वाली राति के जाइ हो ने घर में, हाँ, पलंग पर जाइत हेतो, ओकरा की करिए, बढ़िया जकाँ 2-4 बेर हुमैच दिए। अच्छा, ठीक है। जेना देह जाते है तेना देह जाते। जाते। अरे दोसर छोरा मर्दाबा लकेला जेते? से कैला बात सही। जेते सार? तोरा तऽ सके नहि लगैत हेतो। शौक ने बात ई है कि पी खा के जाइ छै, सीधे लोड़े के जाइ छै। बढ़िया हो ने, बढ़िया हो ने। ए, तब तब जो दियरबा ढोरी के रस चाहते हो। अरे तोरी के बहु, हमारा ढोरी के रस पीते हमर भाई? एहन नहि भऽ सकै। हमर घर वाली तऽ सएह कहलकै सरबा। नहि, आब नहि, एना नहि हेतै। दारू तारू पीनाइ छोड़ आ सबसे पहिले जते तोहर ढोरी के रस हो तोरा घर वाली के, तू अपना से चाटि ले। सही बात। हैं? नहि हेतै तऽ मोटका सिरिंच ढोरी में घुसा कऽ सुरैक आ ले। तब सबटा घीच लेबै सिरिंच से। हाँ। आ बोतल में भरि देबै आ तब मुन्ने मुन्ने पीबै। साला बीमारियो नहीं हेतौ तब। सही बात, सही बात। बढ़िया आइडिया देला, बढ़िया आइडिया देला। अरे हम सर्दी- जाइ छौ, ऐसे इहे काज करबै हम। सर्दी जुकाम हेबो नहीं हेतौ। सही बात, जाइ छै, ऐसे हम इहे काज करबै। हाँ, यह काम करिए। सरवा कहीं के एगो बहू नहीं संभालते रे हैं। बहू के संभारे के लिए आइडिया चाहिए, आइडिया। केहन आइडिया बतेलियो, जाही तोहर बहू संभरिए जेतौ। दोस्त, तऽ ई वीडियो सब जे है ना एंटरटेनमेंट के लेल बनेने छलियै, बस दिल पर नहीं लाब, हंसी मजाक एगो वीडियो छलै। बस अहाँ सब जे है से लाइक शेयर कमेंट कऽ दियौ। जय मिथिला, जय मैथिली।